50,000 रुपया चाहिए। ले बटुआ में, लाल बटुआ में लेबे तो नहीं देबै। अनेरुआ के नाम ले ले तू नहीं चुली में लगा देबही। देबो। सारा धुआ बुढ़वा दे देह में कोई फूटल जाओ, अघान धने जाओ। गे, हाँ? गछल- पेट में गछल कचरी धने जाओ। हैं? घरमे कहै छै जे साँझ भावमे सलाह रहै छै, नीक जकाँ रहल तऽ कते नीक लगैत रहै छै। दोसरके देखै छियै तऽ हमरा काया जरैत रहै छै, शौक होइत रहै छै। अङ्गनामे रहै छी तैयो रहैए पप्पा मार झरै छै। ए। की बात? कने रोडमे आ। मियाँ बीबीमे की कहली सलाह सबटा सुनै छलियौ हँ। सलाहवला काज करबही तखन ने, आ जँ सलाहवला काज करबे नहि करबिही तऽ सलाह कतऽसँ? या हमर दुलरी या की हमर माथ पर लके सुनरी। घुमू अहाँके? आँय? माथ पर लके? नहि नहि। हाँ। हमरा माथ पर क्या थे? हाँ। हम अहाँके माथ पर लऽ कऽ घूमब? हम तऽ नहि कहलियै कि माथ पर लके हमरा हाँ। घुमू। तऽ माथो पर लऽ कऽ घूमब, जे कहब से खाइ लए दी। जल्दी कहू ने जे हाँ। कहऽ के है से। जाइ छी बर्तन माजे। यानी सब दिन कहू? नहि नहि, अहाँके सब दिन कहू? ये तऽ अहाँ सब दिन कहै छी तऽ हमहूँ तऽ सब दिन अहाँके एकेटा जवाब दै छी ने, आँय? एकेटा जवाब हमरा नहि चाही, जवाब नहि, हमरा जवाब के जते उत्तर बोली चाही। बोली में ताव है, कहै छी जे एक बीत के जीव निकाल निकाल के डिरियाइ छियै। हाँ। ओते देहो में काबू यऽ। 50,000 रुपैआ लए एते घिनवा घिन जे करै छी, कमा लेने रहिती अहाँ। अच्छा। बुझली, साइबो हमे सब दिन जे खटपट करै छी 50,000 रुपैआ लए, की हमरा माय बाप के रही भूसा कसल माथ में जे सकार लेलकै? की हमरा जाने के आब लगैया एकटा बूढ़ से बियाह कऽ देलक, ऊपर से 50,000 रुपैआ सकार लेलकै। कि अहाँके माय बाप के हमर जे बाकी रुपैआ छै से दैके मोन अछि। अहाँ केना बुझि गेली? लेकिन अहाँ कहै छियै कि हमरा सैके अखन जे छै पूरा ताकत छै, एकदम जवान छै, बूढ़ नहि भेलैए। हँ, ई बात जे कहै छियै तऽ हमरो बढ़िआँ लगैए जे हम अखन बूढ़ नहि भेलहुँ हँ। अहाँके रात छठियारे रहै अहाँके। हँ, हलुआ छठियारे। बचले होतै। हँ, ताहि लखन अहाँ सङ्गे सुनरी सङ्गे बियाह कऽ देलकै। हैं, लेकिन अहीं मना करै छी माय बाप के? हम किया जे मना से करी? हमर अखन जवान है। हम किया मना हाँ। करियै? अभी सरकार तो नहि से छै। जवान है, रुपैया नहीं देना है, सएह ने? सुनू, एते दिन हम प्रेमसँ आरती देखा देखा कऽ कहलहुँ जे माय बापके कहियौ कि हमर पाइ जे छै से दऽ दै लए। तऽ हमहूँ कहि के थकि गेल छी। अहाँ बापसँ कर्जा नहि मांगै छी। भीख मांगै छी। हँ, तऽ बुझियौ भीखे मंगै छी। कर्जा मांगै छी, कर्जा तऽ बड़का अहाँके छोटका लै नीक छी, दै जकाँ छै। सुनू ने, अहाँके नीक जकाँ एहि लेकिन घरमे भीख रहऽ मांगै के छी। आ सएह प्यार आ दुलार प्यार। ई यदि अहाँ चाहै छी ने सएह से बियाह कऽ तऽ जे गछने अछि, हँ, चाहे भीख बुझि कऽ दिहे, चाहे अधिकार बुझि कऽ दिए, चाहे जना दिए। अधिकार बुझ के की ओकर घर का लिखवा लेबै? निपुत्तर छै, ओकरा बेटा नहि छै भगवान देने। ए, ऐसे बढ़िया तऽ निपुत्तर रहिता, निपुत्तर रहिता तऽ तोरा बढ़िया बुढ़बा के छलै। लिख दितियौ? आँय? बुढ़बा उठाइ पे घस दितियौ? नहीं तऽ बुढ़वा के आँय? गला में जे बान्हि देलकै। बान्हि बुढ़वा के देलकै। गला में नहि कहै छै। आँय? बियाह नहि होइ छलै हमर? ना, बियाह नहि तोरा होइ तऽ छलै? चीफ मिनिस्टर के बेटी से ए, बियाह होइत रहौ। हँ हँ। चीफ मिनिस्टर के बेटी से बियाह जे होइत रहौ। नहि छलियै चीफ मिनिस्टर तऽ किया बियाह करा देलकौ? नहि रही ओकरा ए, तब ने कऽ देलकै। सुन, बेसी अथी करबै ने तऽ ठोस दाबि कऽ मारि देबौ, बुझली ने? ठोस दाबि कऽ मारि दे, लेकिन नहि देतौ। ओकरा पाइए नहि छै, कतऽ से देतै? आ किडनी बेच के दऽ देतै, फेफड़ा बेच के दऽ देतौ। डाँड़ मजबूत कऽ लेबै, बुझली ने? तऽ बेटी हुआ नहि देबै। हम आइ एलियै तऽ जरा नहीं, एकरा सुन हमरा ना। मालूमे नहि है। एकटा अपना बेटी- बहिन के तऽ एकटा लोहिया खरीदबलकै ओहि घर वाला से, ओहि लड़का से एकटा लोहिया खरीदवा लेलकै। एहन औकात नहि रही, ठाँस देलकै बहिन के ओकरा संगे संगे। हम नहि कोनो जनै छी, हम आइ एलियै तऽ हम नहि बुझै छी। अखन नहि जानलियै बहुत बहिन किछु बेचबा जानबिही। सब दूर बहुत जानबिही। केहन कुल खानदान के छै, हम नहि बुझै हाँ, छी। छोड़ ना, ओहने कुल खानदान के छियै तऽ दऽ दऽ दे ने उठा कऽ। किया जहिया 50, किया 50 जहिया हजार के होतै दे? तहिया दऽ दे। आँय? अखन नहि छै, कतऽ से देतै? से नहि हेतौ। हम ई नहि देखबो कि बुढ़ारी तऽ में हमरा बियाह जे केलियै। कहै छियै से दूरा पर चढ़ के जइयौ ने कहला। तीन बेर तऽ गेलियै कहला, इहे ने कहलक कि जे हमरा पाइ होइ छै तऽ हम दऽ ए, ए, हम जेबै भीख मंगा हम? हँ, तऽ अहाँके सका नहि तऽ अहाँ ने जायब। भीख हँ, भीख मार, मंगा मार, भीख मार। मंगा छियै हम? मार दे भीख तोरा तऽ हम मंगा। एकदम दे सोना के आँय? अंडा पार पार के देबो। मारबे तैसे सोना के अंडा पार पार के देबो तोरा। भीख मंगे ला जियो? आँय? भीख मांगे के उचित चल मांगे के जो ने। उचित। उचित कथी के? हाँ। उचित उ होइ छै जे ककरो नेने रहै छै नगर नारायण। ई नहि होइ छै दहेज के पाइ जे मांगे छै, भीख मांगे रहै छै, थुकचटे रहै छै, गु गु खौके रहै छै। हँ, तऽ हम बुझली? गुखौके छी। हाँ। सएह बुझि कऽ कही ने दऽ दै लए। तो सब करम सएह के बुझि कऽ बाजल। कही ने, पाहुन कथी लए रूसल छी? ऐं, जे गछने छी से देब। पाहुन गधा ला रूसल छी जे गधा पर चढ़ के जतै हाट करऽ ला। गधा ला जेतै पाइ हे, हमरा संगे लबर लबर नहि कर। हम्म। माय के बाप के फोन करही आ कही दै लए। सब दिन एकेटा बात हम नहि कहबै। नहीं कहबी? ना, सब दिन हम तू नहीं नहीं कहबै। कहबी? सब दिन हम एकेटा- कहबै। एकेटा बात हम नहीं कहबै। हम कहबू तो जे मुँह चट्टा बाप छौ तोहर, मुँह चट्टा हाँ। है से सुनै कहाँ छौ, सुनै कहाँ छौ? कहै छौ बेटी के जब सब अहाँके बात बुझा सकार ले। नहि है, अहाँके बाते नहीं सुनैये, तऽ हम तऽ ओकर बेटी छी, हमर तऽ हमरा तऽ हाँ। सकार नहीं नहि छै। तोरा- हमरा नहि सकार नहि छै। तोरा इलाज हमरा सब- नहि सकार नहि छै। अहाँके हमर बापा सकार नहि है, तऽ अहाँ जब जाइ छी अहाँके वैल्यू नहि अच्छा। करैये, तऽ हमरा सकार नहि छै जे हम जे ई कहला आँय? अच्छा तऽ तू ओकर बेटी नहि छी? बेटी छियै, बियाह देलकै, भऽ गेलियै। हम पराया धन छी। ई अनेरुआ जनमल छली। फेर कहि दै छियै अनेरुआ के नाम नहि ए, लिअ। अनेरुआ के नाम ले तऽ छोड़ऽ वाला नहि छियौ। अनेरुआ के नाम ले तऽ छोड़ऽ वाला नहि छियौ। सर अधुआ रे 50,000 रुपया चाही, ले बटुआ में, लाल बटुआ में लेबे तो। नहीं देबै। अनेरुआ के नाम ले ले तू तऽ नहीं चुल्ही में लगा देबही। देबू। सर अधुआ बुढ़वा दे देह में कोड़ी फूटल छौ, अधान धने छौ, देख, हाँ? गछल- पेट में गछल गछ भी धने छौ, देखा दुपहरिया में यार लड़ाई जे ठानि देलकै हँ। देखा नहीं देतो पाइ हैं? भिखमंगा खानदान से आबि गेल हौ। भिखमंगा खानदान से ठक जा अरे, पागल उगल भऽ गेला हन आँय? देखा तो ठक्का ठहक्का दुपहरिया है मारि पीट करे है केना मारे है ये दवा 50,000 रुपया मम्मी बाप सकार ले कि नहीं सकार ले मरबा पर हम खाली सुनले छियै। इएह कहलकै सरदुआ को। कहि दही, हमर खानदान उसरन भऽ गेल। ई न जतै हाँ। 3 बेर गेलै, तीनों बेर हमर भाई बाप माय सब कहलकै जे नहीं, एते भऽ केना जात भऽ तऽ दऽ दे, भऽ नहीं। जात तऽ दऽ दे। आ से ही एकरा जब जवाब दऽ देलकै तऽ कहलकै भऽ जतै तऽ दैये देतै, तऽ हमरा दशा करतै तऽ हम कहलकै तू कहि दही जे हमर परिवार उसरन भऽ गेल, तोहर सब चलि गेल उसरन चचरी गेल। पर। तोहर चलि गेलौ अच्छा, एक बात चचरी बताबऽ। पर। गुह के पिंडा हौ। पार देलियौ, गुह के पिंडा अहाँ पार चुप देलियौ। ना। के कल छेड़ के पिंडा पार कनि देलियौ। गम पागल भऽ गेला हन आँय? चीरा केना पर केना बियाह भेला? गुह के पिंडा पार नहीं। अहाँ चुप रहू ना, बड़ केना बाजै चुप नहि रहू? एते मारत हमरा, हाँ? एते मारत हमरा। ज्यादा बोली पाइ बोले तऽ बाप मारे दशा तऽ करै छै। गुस्सा आबि जाइ। गुस्सा आबै छै तऽ चुल्ही में हमे लगा देबै। पैसा गछनी अखन नहि देलका तऽ मारे से दऽ देता आँय? हम दै छियै। नहि देतै। हम दै छियै। मार बाप तऽ दऽ नहीं, देता। ई मना केने छी, ई मना केने छी, ई हम मना मना केने करै किया? छियौ। कोइ मना चुल्ही कऽ में लागि सकै जाइ। है? मुँह में कोढ़ी फूट जतौ। नीक नीक वएह खाइ प्रेम ला से, दियौ। हौ। नीक नीक खाइ ला दियौ। ई पिस्टिक नहि करै छी पिस्टिक। बाप के खाबा पर खाइ छी बिना तेल भाइ, के। भाइ, बिना तेल के। करै छी खाइ छी तोहर। मरि करै जा छी अपने खाइ अपने छी। लड़के मरि जा, पैसा अपने आबि जेतौ तब। नहीं, जेना चिकवा सब कटै छै ना, तेना काटि लेबो। काटि दे, हाँ। काटि दे। आ पका के खा जेबो। तैयो बिसरि जेबो चिकवा कि जकाँ सएह छै। मुँहो हँ, चिकवा तैयो जकाँ बिसरि करनी जेबो। हँ। बिसरि जेबो कि हमर सएह छै। अरे अहाँ चुप ना, बड बजने छी। जब एहन रहै ना तऽ कनि मुँह जाबिये के रहै। कथी तक करै? कर्जा लेने छियै? नहीं, कर्जा लेने हमरा छियै? माथ पर हक दे, माथ पर हक दे, ले ना, हक दे, हाँ। हक ना माथ। है के देबो? हौ। समय आबऽ दे ना, है हक के ना देबो? माथ पर। तू अपना घर में जे करेगा कर, बुझला? गांव घर के लोग के नींद हरमाज नहीं कर। दोपहर के लोग कमा खटा के आबे हेबे, कनि ओही देखऽ कहू जाओ। बौआ, सरकार नहि छी तऽ ओ देबे करतै तऽ हमरा दशा करै छै ताहिसँ की हुअ वाला छै? हाँ, कहू, वएह सही तऽ कहि रहल छी। हमरा पाइ के हमरा जरूरी माय बाप के अछि, कहै। छै। ई सारा आ दुआ जते के- चचरी पर चलि ई जेबै। सारा दुआ के बियाह होइत रहै, बियाह होइत रहै। गई बा, गे तोहर बियाह सही है, रहै। हौ। गई तोहर बियाह रहै छलौ। हमर बियाह हमरो पता है, हमर केहन केहन बियाह घुमि गेला, बुढ़ारी में बियाह केला हन आ दहेज लै छै। तऽ बुझी दहेजे के लेल बियाह केलहुँ हन। हमर पाइ दिअ। ए, कमाने होइ है। मोच पर है के चलि जेबो तऽ कहै छै मुँह में आग नहि लगाबऽ वाला एक कोनो रहतौ। सप्ताह के टाइम दै छी यौ। एक तऽ बुढ़ारी में बियाह भेल आ एना जे झगड़ा लड़ाई करबह पैसा कौड़ी लए आ छोड़ि के चलि जेतऽ तऽ आब के करतऽ बियाह? आँय, कोइ करतऽ? है तऽ गछने छै तब ने कहलियै रह। गछने है तऽ प्रेमे भाव से लऽ लऽ, झगड़ा लड़ाई से नहि देतऽ। आ कहीं भागिए गेलक तऽ एना एना हमरा पैसा लए मारे है, तब की करबह? आँय? हमरा तऽ लगैए इएह मना केने छै। ए मना केने है, बुझ किन्तु ह तोरा पर से बहुत ह, बुझलक नहि? आइ काल्हि के रहै जवान लड़की बुढ़बा पर? कनि सोचऽ ने कते भेलै रिश्ता, कोइ केलक शादी? दिमाग खराब केने छ। जाओ। तू नहीं समझा दे। देखियौ झगड़ा लड़ाई नहि करू, बुझलियै? अगर प्रेम भाव से कहियौ माय बाप के दै है तऽ सोचने ठीक। छलियै कि एगो आ नहि पारियो दै है दिया तऽ कोनो। दितियै। पाइ के नहि करू संगे झगड़ा। संगे एगो पारियो दिया जाओ घर दितियै, जाओ, किछो नहि। जाओ घर जाओ। देख ले, हम फोन करै छियै।